टी डब्ल्यू आर के द्वारा प्रस्तुत असक इजोत में अहाँके स्वागत कऽ रहल छी। यह कार्यक्रम मसीही परिवार के प्रार्थना के जयवंत आ फलवंत होबा के लेल बाइबल के सिलसिलेवार अध्ययन के लेल प्रोत्साहित करै छी। मुदा सब परिवार बाइबलक शिक्षा आ ज्ञानो में सुदृढ़ भऽ जाउ आ अहाँ सब जयवंत जीवन जिंदगी बितबियौ। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू जाहिसँ परिवारके अहाँके जीवनके ज्योति मिलैक जाहिसँ आनन्दित रहू। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हम विश्वास करैत छी जे अहाँ सब उपस्थित होयब परमेश्वरक वचनक अध्ययन सुनबाक लेल। एहिठाम साधु पॉल ओहि बातक बता रहल छथि कि हमरा सब कोना कऽ परमेश्वरक आराम में रहि सकलहुँ हेँ। एहिठाम साधु पॉल अपन हृदयक बातक बता रहल छथि कि हुनका हृदय में कोन तरहे वा कोना कऽ परमेश्वरक आराम आबि गेल छनि। तहन एहि अध्यायक विशेष कथा हम अहाँके देखा रहल छी जे कुरिन्थक कलीसिया में बहुत लोग पापमय जिंदगी बिताबैत रहैत। एक आदमी तऽ अतबेक पापी रहैत कि ओ सतोली मायके संगे अनैतिक संबंध बनौने रहैत। एहि बातक विषय में हमरा लोकनि पहिलो कुरिन्थक अध्ययन में देखने छलहुँ हेँ। मुदा ई आदमी के ओ सब निकलबाक बात करैत रहथिन, मुदा जहन ई स्पष्ट भऽ गेलैक कि ओ ई काज छोड़ि देने छथि आ प्रभुक लग आबि कऽ अपन पापक मानि लेने छथि, तहन लोक हुनका माफ कऽ देलनि। किएक तऽ प्रभु कहैत छथि कि अहाँ केतबो घृणित पापी किएक नहि छी, हम अहाँके माफ कऽ देब, जँ अहाँ अपन पापक स्वीकार कऽ लेब आ तकरा छोड़ि देब। शर्त सेहो इएह थिक। मुदा पौलुसक लग तीतुस एकटा समाद लऽ कऽ आबैत छथि जे ई आदमी अपन पापक स्वीकार कऽ नेने अछि आ तकरा सुनि कऽ साधु पॉल बड गदगद भऽ जाइत छथि आ हुनक मन बहुत आह्लादित भऽ जाइत छनि आ प्रभुक लेल धन्यवादक बात हुनका मनमे सेहो भरि जाइत छनि। हमर मित्रवर, जहन हमरो सब ई बात सुनैत छी कि हमर धियापुता खराब भऽ गेल छलाह, आब नीक भऽ गेल छथि, तहन सुनि कऽ कतेक नीक लागैत अछि, कतेक प्रसन्नता होइत अछि। एहि तरहक प्रसन्नताक बात एहिठाम हमरा सब साधु पॉलक जिंदगी में देखैत छी। तैं एम्हर स्नेही जँ अहाँ छी, अर्थात जँ अहाँ प्रभुक स्नेही छी, तऽ एहि बातक प्रतिज्ञा अहूँ कऽ सकलहुँ हेँ कि हम अहाँक संगे रहब। अर्थात मानि लियौ अहाँ जँ केकरो मित बना लैत छी तऽ हुनकासँ प्रतिज्ञा करैत छियनि कि हम अहाँक संगे अपन मिताईके निभायब। इएह बात परमेश्वरक साथ सेहो होइत अछि। की हमरा सब परमेश्वरक साथ मिताई निभेबाक लेल तैयार छी? दोसर कुरिन्थियोक पोथी तकर 7 अध्याय तकर 1 पद एहि बातक कहैत अछि। एहिठाम ओ कोन वाचाक विषयमे कथा कऽ रहल छथि? एहि बातक ओ छठम अध्यायक आखिरी प्रभागमे अभिव्यक्त कऽ देने रहथिन। जँ अहाँके स्मरण होइत तऽ एहिठाम बाजि रहल छथि कि अब हम अन्हारमे नहि रहब, अर्थात प्रभुक इजोतमे, यीशु मसीहके इजोतमे चलब। प्रभु परमेश्वर कहैत छथि कि जे जँ अहाँ एतबे हमरा संगे रहब तऽ हम अहूँ अहाँक संगे एतबे काल तक रहब। एकर मतलब इएह भेलैक कि जँ अहाँ प्रभुक खोजी बनब तहने प्रभु अहाँक खोज करता आ जँ अहाँ प्रभुके बिसरा देबनि तऽ प्रभु सेहो अहाँके बिसरा देथिन। एहि बातक सत्यापन हमरा लोकनि पुरना नियमक पोथीमे कऽ चुकलहुँ हेँ। जिनगीमे काज करब तऽ किछु हैत आ जँ अहाँ जिनगीमे काजे नहि करब तऽ किछु नहि हैत। सत्य रूपेँ अहाँक बेटा-बेटी अहाँसँ प्रेम करैत अछि कि नहि, एहि बातक तऽ अहीं बता सकलहुँ हेँ। मुदा अहाँक समाज, अहाँक गामक लोक नहि बता सकैत छथि कि सत्य रूपेँ अहाँक बेटा-बेटी अहाँसँ नेह राखैत छथि कि नहि। किएक तऽ बहुत घरमे एहि तरहक वातावरण जानि बुझि कऽ बनाओल जाइत अछि जाहिसँ बाहरी आदमीके ई लागैक कि परिवारमे बड्ड शान्ति छनि, धियापुता माय बाबूके बड्ड आदर करैत छनि आर माय बाबू सेहो अपन धियापुतासँ बड्ड नेह राखैत छथि। मुदा आन्तरिक स्थिति किछु आर रहैत अछि। अर्थात हुनका जिनगीमे अपन धियापुताके लेल प्रेम नहि रहैत छनि आ धियापुताके सेहो अपन माय बाबूके लेल प्रेम नहि रहैत छनि। एहिठाम साधु पॉल अपन ओहि उत्कंठाके खोलि रहल छथि जे हुनका हृदयमे बहुत दिनसँ लुकायल रहनि। तैँ अहाँ प्रभु अपन जिनगीके अपन खास पिता बना लियौक। जे अवसर प्रभु अहाँके देने छथि कि अहाँ हुनक धियापुता बनी, तहन एहि अवसरक लाभ अहाँ उठा कऽ अपन प्रभुके धियापुता अहाँ बनि जाउ। प्रभु कहैत छथि कि काज अहाँ कऽ सकलहुँ हेँ। प्रभु कहैत छथि कि अहाँ साफ सुथरा जिनगी बिता सकलहुँ हेँ। प्रश्न उठि रहल अछि कि एहि सबटा सुनलाके बादो हमरा सब स्वयंके कतेक साफ सुथरा राखैत छी, मुदा हमरा सब किएक नहि स्वयंके साफ सुथरा राखि रहलहुँ हेँ? एकर की अर्थ निकलैत अछि? एकर अर्थ इएह भेल कि आंतरिक मोनमे हमरा सभक लग पाप भरल रहैत अछि, मुदा जहन अंतर मोनमे पाप भरल रहत तहन ऊपरसँ की भऽ सकैछ? तहन एकर उपाय एकटा अछि कि प्रभु यीशु मसीहके शोणित अहाँ अपना ऊपर बहा दियौक आ प्रभु यीशु मसीहके शोणित अहाँके पापक धोइ देत। एहि तरह अहाँ स्वयंमे स्वच्छ भऽ जायब और स्वयंमे पवित्र सेहो भऽ जायब। प्रभु परमेश्वरक पवित्र वचन एहि बातके पवित्रताके साथ शिक्षा दऽ रहल अछि। साधु पॉल कहैत छथिन कि जहन हमरा सब एहि तरहक काज करैत छी तऽ प्रभुक संगे हमरा सब अपन सम्बन्धके आर बेसी प्रगाढ़ कऽ लैत छी। एहिठाम पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि हमरा सभक सम्बन्ध प्रभुमे खूब नीक जकाँ रहैक। हबक्कूकक पोथी तकर दोसर अध्याय आ तकर 15 पदमे एहि बातक अहाँ देख सकैत छी। हाय हुनका ऊपर जे अपन पड़ोसीके मदिरासँ पियाबैत छथि आर ओहिमे ओ शामिल होइत छथि आर ओकर दीवाना भऽ कऽ हुनका संगे रहैत छथि। एकर मतलब इएह भेलैक कि हमरा सब जँ अपन पड़ोसीके खराब शिक्षा दैत छी, जँ हमरा सब हुनका संगे नीक बातक उपाय नहि बताबैत छी, तेकर मतलब इएह भेलैक कि प्रभुक जे काज हमरा सभक सौंपल गेल अछि तकरा हमरा लोकनि नीक रीतिसँ नहि कऽ रहलहुँ हेँ। प्रभु अहाँक ऊपर दया करताह आर अहाँक महिमामे अपन बातक बता सकैत छथि। अर्थात अहाँ कृपालु परमेश्वरक लग बनल रहू। प्रकथन यह थिक कि पिताक महिमा अहाँके जिनगीमे बेजोड़ रूपे प्रगटीकरण भऽ सकैत अछि। एहि बातक साधु पॉल एहिठाम दोसर कुरिन्थियोक पोथी तकर 7 अध्याय आ तकर दोसर पदमे कहैत छथि, हमरा अपन हृदयमे स्थान दिअ, हम नहि तऽ केकरो संगे अन्याय कयलहुँ हेँ आ नहि केकरो संगे किछु बिगाड़लहुँ हेँ आ नहि केकरो हम ठगलहुँ हेँ। साधु पॉल एहिठाम बाजि रहल छथि कि आजुक दिन धरि जहियासँ हम प्रभुके अपन उद्धारकर्ताके रूपमे ग्रहण कयलहुँ हेँ, केकरो हम ठगऽवला काज नहि कयने छी वा केकरो हम नहि ठगने छियनि आ नहि केकरो अन्हारमे लऽ गेल छियनि। पौलुस एहि बातक बड़ विश्वासक साथ बाजि रहल छथि, बहुत अधिकारक साथ बाजि रहल छथिन। जँ अहाँ प्रभुक दास थिकहुँ हेँ तऽ एहि तरहक विश्वास आर एहि तरहक अधिकार अहूँक लग रहबाक चाही। किएक तऽ जँ अहाँ केकरो विरुद्धमे किछु नाजायज नहि कयलहुँ हेँ तहन किएक अहाँ हुनका संगे एहि तरहक कथा कऽ सकैत छी? हम अहाँक दोखी ठहरेबाक लेल नहि बाजैत छी, किएक तऽ हम पहिनहिए बाजि चुकलहुँ हेँ जे अहाँ हमरा हृदयमे एहन बसि गेल छी जे हम अहाँक खातिर मरबाक लेल सेहो तैयार छी। एहिठाम साधु पॉल कहैत रहथिन वा बाजि रहल छथि कि हम एहन अहाँके अपन हृदयमे बसा लेलहुँ हेँ कि हम अहाँके अपना हृदयसँ अलग नहि कऽ सकैत छी। हम अहाँके लेल मरबाक लेल आर जीबाक लेल तैयार छी। एहि बातक एहिठाम अहाँ 3 पदमे देख सकलहुँ हेँ। आउ तहन हमरा सब तेसर पदक दोनो आदमी मिलकऽ देखब। हम अहाँके दोखी ठहरेबाक लेल नहि बाजि रहल छी, किएक तऽ हम पहिनहिए एहि बातक बाजि चुकलहुँ हेँ जे अहाँ हमरा हृदयमे एहन बसि गेल छी जे हम अहाँक लेल वा अहाँक खातिर मरबाक लेल आओर जीबाक लेल तैयार छी। एहि बातक अहाँ तेसर पदमे सत्यापन कऽ सकलहुँ हेँ जँ अहाँक लग पवित्र पोथी अछि। पौलुस एहिठाम मसीही लोकसँ बड्ड प्रेम करैत छथि आ ओ कहैत छथि कि जँ अहाँ स्वयंके मसीहके सेवक बुझैत छी तऽ ई अहाँक काज अछि कि अहाँ अपन भाइसँ, अहाँ अपन बन्धुसँ, अहाँ अपन सहकर्मीसँ खूब प्रेम राखियौक। आ जँ ई प्रेम अहाँक मध्यमे नहि अछि तकर मतलब इएह भेल कि अहाँ स्वयंके मसीहके सेवक कहैसँ वञ्चित रहू, अर्थात बचाबैत रहू। अहाँ कहियो जे हम मसीहके सेवक नहि थिकहुँ हेँ। हम अहाँसँ बड हियावके साथ कथा कऽ रहलहुँ हेँ। हमरा अहाँके ऊपर बड घमण्ड अछि। हम शान्तिसँ भरि गेल छी। हम अपन समस्त क्लेशमे आनन्दसँ बहुत भरपूर रहैत छी। एहिठाम साधु पॉल कहैत छथि, एहि बातक पढ़ि कऽ हमरो मन खूब गदगदा जाइए, हम बड खुश भऽ जाइ छी। तहन हम सोचैत छी कि अहूँ खुश भऽ जेबैक। 4 पदक देखियौ, हम अहाँसँ बड हियावक साथ कथा कऽ रहलहुँ हेँ। हम अहाँके ऊपर बड घमण्ड करैत छी। हम शान्तिसँ भरि गेल छी। हम अपन समस्त कलेशमे, ध्यान दियौ आखिरी भागके, हम अपन समस्त कलेशमे आनन्दसँ बहुत भरपूर रहैत छी। एहिठाम साधु पॉल मसीहके लेल दुख उठेबाक आनन्दके बता रहल छथि आ तकर अभिव्यक्ति कऽ रहल छथि। ओ कहै छथि कि हम शान्तिसँ भरि गेल छी आर अपन समस्त कलेशमे मसीहके आनन्दसँ भरपूर रहैत छी। ई बात हमरो सब कऽ सकलहुँ हेँ, किएक तऽ साधु पॉल एहि बातक अनुभव, एहि बातक अनुभूति अपना जिंदगीमे प्राप्त कयलथि आ एहि बातक अनुभूति वा अनुभव हमरो सब प्राप्त कऽ सकलहुँ हेँ। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि अहाँ कतेक नीक लोक बनि गेलहुँ हेँ आर कोना कऽ अहाँ परमेश्वरक महिमाके बुझि सकैत छी। किएक तऽ जहन हम मकिदुनियामे अयलहुँ हेँ, एहिके बादो हमर देहीमे चैन नहि भेटल, मुदा हम तऽ चारू दिससँ कलेश पाबैत रहौं। बाहर तऽ लड़ाइ छल आर भीतर भयंकर कथा छल। एहिके बादो दिनक शान्ति दिअवला परमेश्वर तीतुसक अयलासँ हमरा शान्ति भेटल। एहिठाम ध्यान दियौक, साधु पॉल बाजि रहल छथि कि एहिके बादो दिनक शान्ति दिअवला परमेश्वर तीतुसक अयलासँ हमरा बड शान्ति भेटल। मुदा खाली हुनका अयलासँ नहि, मुदा हुनक ओहि शान्तिसँ सेहो जे हुनका अहाँक दिससँ भेटल छल। आर ओ अहाँक लालसा और अहाँक दुख और हमरा हेतु धुनक समाद हमरा सुनौलथि, जाहिसँ हमरा और आनन्द भेटल। एहिठाम साधु पॉल बता रहल छथिन कि हम अब सुनि गेलहुँ हेँ कि जतेक शिक्षा हम अहाँके देलहुँ, जतेक बात मसीहके विषयमे हम अहाँके बतेलहुँ, तकर धुनमे अहाँ लागल रहैत छी। एहिसँ हमरा बड आनन्द भेटल। मुदा एना अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि बहुत दुःखक कालमे रहलाक बादो जहन हमरा ई समाद भेटल कि मसीहके आनन्दमे अहाँ सब परिपूरित भऽ कऽ अपन जिनगीके चला रहलहुँ हेँ, तऽ हम आओर बेसी आनन्दित भऽ गेलहुँ वा आनन्दमे मगन भऽ गेलहुँ। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी पवित्र पोथीके महान बात एहिठाम अभिव्यक्त कयल गेल अछि। एना तऽ हम अपन पत्रीमे अहाँके संकेत कयलहुँ हेँ, मुदा ओहि बातसँ पछताबैत नहि छी जेना कि पहिने हम पछताबैत छलहुँ। किएक तऽ हम देखैत छी जे ओहि पातीसँ अहाँके शोक तऽ भेटल, मुदा ओ कने कालक लेल छल। एहिठाम साधु पॉल बाजि रहल छथि कि एना तऽ पहिल पातीसँ जे हम अहाँके लेल लिखने छलहुँ हेँ, ओहिसँ तऽ अहाँक सभक कने कालक लेल कनिक तकलीफ भेल, मुदा एहिसँ अहाँके खूब फायदा सेहो भऽ गेल। आब हम आनन्दित छी, मुदा एहि बातक लेल नहि जे अहाँके शोक भेटल, मुदा एहि दुआरे जे अहाँके ओहि शोकक कारणे अहाँके मन कयलहुँ हेँ। किएक तऽ अहाँके शोक परमेश्वरक इच्छाक अनुसार छल जे हमरा दिससँ अहाँके कोनो बातमे हानि नहि पहुँचैक। एहिठाम साधु पॉल एहि बातक 5 पदसँ लऽ कऽ 9 पदमे बाजि रहल छथिन। एहिठाम साधु पॉल बाजि रहल छथि कि हमरा सभक हृदयमे, हमरा सभक हृदय रूपी सागरमे बहुत तरहक माछ रहैत अछि, मुदा ओहिमे सँ बहुत खराब आ बहुत नीक सेहो अछि। मुदा ई बातक सुनि कऽ हम बड आनन्दित भेलहुँ हेँ कि अहाँ सब परमेश्वरक आज्ञाके परिपक्वतामे आब बढ़ि रहल छी। हमरो सभक परमेश्वरक आज्ञाके परिपक्वतामे बढ़बाक अछि। तेँ हुनका धियापुता आब अपरिपक्व तऽ रहथि, मुदा बहुत केओ परिपक्व सेहो भऽ गेल छलाह। एहि बातसँ साधु पॉलके बड खुशी भेटलनि, बड आनन्द भेटलनि वा मसीहके शान्तिसँ हुनक मन भरि गेलनि। किएक तऽ पहिल पत्रीके जहन ओ लिखैत रहथि तऽ ओहि कालमे कुरिन्थक विश्वासीक स्थिति बहुत नीक नहि रहैक। ओ सब सांसारिकतामे लिप्त रहथि आ सांसारिक बन्धनमे स्वयंमे लगौने रहथि। इफिसुसक घोड़ाक बादो दोसर गेलाह आर ओ तेतुसक प्रतीक्षा करैत रहथि, मुदा ओ नहि अयलाह आ तहन ओ अपना आपके दुखित करऽ लगलाह जे हमरा एहि तरहक कठोर पाती नहि लिखबाक चाही आ हमर ओतऽ स्वयं जाकऽ एहि बातक बतौनाइ सेहो आरम्भ कऽ देबिक आवश्यकता छल कि हमरा सब सम्हरि कऽ रही। आवश्यकता अछि जे हमरा सब सम्हरि कऽ रही, किएक तऽ शैतान बहुत चाल चलि सकैत अछि। मानि लियौ कि जँ अहाँक हृदयमे एहन कोनो बात आबि गेल अछि तऽ शैतान चाल चलि कऽ अहाँके कमजोर कऽ देत। शैतान अपन बन्धनमे बान्हैके कोशिश अहाँके करत। जे अहाँसँ बहुत प्रेम राखैत छथि, जे अहाँसँ अथाह प्रेम राखैत छथि, हुनकेमे आ हुनके हृदयमे अहाँक लेल महानताक बात आबि सकैत अछि आ केओ अस्थायी भऽ कऽ अहाँक हृदयमे रहि सकैत छथि, ओ थिकाह प्रभु यीशु मसीह। संसारक प्रेम अहाँक हृदयमे बहुत कालक लेल अस्थायी भऽ कऽ नहि रहत, किएक तऽ संतारक प्रेम कने कालक लेल अछि आ संसारक प्रेम खाली स्वार्थेमे बान्हल अछि। तहन जँ अहाँक प्रेम सांसारिक प्रेममे बान्हल गेल अछि तऽ अहाँ एहि बातक अपन पवित्रतामे नहि, मुदा मसीहक पवित्रतामे देख सकैत छी, किएक तऽ अहाँक लग अपन पवित्रता एको रत्ती नहि अछि। एहि बातक साधु पॉल कुरिन्थक कलीसियाकेँ बुझा रहल छथि। पवित्र आत्माक अगुवाईमे कुरिन्थक विश्वासीक पाती ओ लिख रहल छलाह। साधु पॉल ओहिठाम अपन बातक अपना रीतिसँ बाजि रहल छथि, मुदा ओ स्वयंकेँ दुखित सेहो कऽ रहल छथि कि हम किएक हुनका एहि तरहक पाती पहिने लिखने रहौं। मुदा हमर मित्रवर, हम बुझैत छी कि परमेश्वर हुनकासँ ओ पाती लिखौने रहथि। वएह पाती लिखलाक कारणे, प्राप्त भेलाक कारणे हुनका सभक अन्दरमे, हुनका सभक जिनगीमे परिवर्तन आबि गेल रहैक। एकटा नीक परिवर्तन हुनका सभक जिनगीमे भेलनि। पाती लिखनाइ व्यक्तिगत प्रयोजन भऽ सकैछ, मुदा साधु पॉल एहिठाम पाती लिखनाइ अपन व्यक्तिगत प्रयोजनक लेल नहि, मुदा परमेश्वरक प्रेमक अभिव्यक्त करबाक लेल कऽ रहल छथि। साधु पॉल बड्ड व्यक्तिगत रूपमे एहि बातक बाजि रहल छथिन कि हम अहाँ सबके दुखी करबाक लेल पहिल पातीके नहि लिखने छलहुँ हेँ, मुदा हम अहाँ सभक सुखी करबाक लेल पहिल पातीके लिखने छलहुँ हेँ, जाहिसँ अहाँ सब अपन गलतीमे सुधार कऽ लिऐक। परमेश्वर अपन लोकक उपयोग अपना काजक लेल अपन अवस्थाक अनुसार करैत छथि, किएक तऽ परमेश्वरक मालूम छनि कि अहाँ कतऽ ठाढ़ छी आर अहाँक स्तर कतऽ अछि, अहाँ कतेक दूर धरि जा सकलहुँ हेँ, अहाँ कतेक सहि सकलहुँ हेँ। एहि सभटा बात परमेश्वर खूब नीकसँ जानैत छथि, किएक तऽ अहाँक रचनिहार, अहाँक बनौनिहार परमेश्वर छथि। अहाँक कमजोरी, अहाँक मजगूती ओ सभ किछु जानैत छथि। तहन अपन कमजोरीके दूर करबाक लेल प्रार्थनाक साथ अपन प्रभुक सन्मुखमे अहाँ आबि सकैत छी। साधु पॉल एहिठाम कुरिन्थक कलीसियाके बता रहल छथि कि अहाँ अपन कमजोरीमे अपन यीशुक लग आबि कऽ हुनकासँ प्रार्थना कऽ सकलहुँ हेँ, किएक तऽ परमेश्वर व्यक्तिगत जीवनक दिस विशेष ध्यान दऽ रहल छथि। मान लियौ अहाँक जँ व्यक्तिगत जीवन नीक नहि अछि, जँ अहाँ अपन व्यक्तिगत जिनगीमे पश्चाताप करऽवला आत्मा नहि राखैत छी वा पश्चाताप करऽवला आत्मा अहाँक अन्दर उत्पन्न नहि होइत अछि, तहन एकर परिणाम इएह हैत कि अहाँ उद्धारक दिस नहि जा सकब आर प्रभुक संगे पछतावामे रहब। अहाँक लागत कि अहाँसँ कोनो गलती भऽ गेल, अहाँ एहन काज किएक कऽ लेलहुँ हेँ, मुदा सांसारिक मृत्युके उत्पन्न ओ करैत अछि। एहि बातक अहाँ एहिठाम दोसर कुरिन्थियोक पोथी तकर 7 अध्याय आ तकर 10 पदमे कऽ सकलहुँ हेँ। किएक तऽ परमेश्वर भक्तिक शोक एहन पश्चाताप उत्पन्न करैत अछि जे जकर परिणाम उद्धार अछि, आर फेर ओहिसँ पछतावा नहि होइत अछि, मुदा सांसारिक मृत्युके उत्पन्न करैत अछि। एहिठाम साधु पॉल बता रहल छथि कुरिन्थक भाय बहिनसँ कि जँ सांसारिक बात अहाँ सीखैत छी तऽ एहि बातसँ कालान्तरमे वा बादमे अहाँके पछतावा होइत, आ जँ अहाँ दुःख उठा रहल छी उद्धार प्राप्तिके लेल, परमेश्वरक संगति करबाक लेल, तऽ एहिसँ अहाँके कहियो दुःख नहि होइत। एहिठाम हमरा सब परमेश्वरक बातक देखैत छी आ हुनक सिद्धान्तक सीख रहल छी। एहि बातक साधु पॉल अपन जिनगीमे अनुभव कयने रहथि। जँ हमरा सब कोनो खराब काज करलाक बाद पछतावा करैत छी तऽ बड मूल बात अछि, बड ठीक बात अछि, किएक तऽ परिवर्तन हमरा सभक जिनगीमे तखने आयत जहन हमरा सब खराब काज करलाक बाद तकरा लेल पछतावा करब। विश्वास करलाक बाद पछतावा नहि आयत, किएक तऽ विश्वास परमेश्वरक दिस अहाँके दृढ़ करत आ परमेश्वरक महिमामे लऽ जायत। अर्थात अहाँक जिनगीमे एकटा नव परिवर्तन आबि जायत आर अहाँ ओहि परिवर्तनमे अपन प्रभुके देखबैक। जहन अहाँ ओहि परिवर्तनमे अहाँ अपन प्रभुके देखबैक तऽ अहाँके एको रत्ती पछतावा नहि होइत। अहाँ बुझि जायब कि प्रभु हमरा संगे छथि, एहि द्वारा ई काज हमरा जिनगीमे भेल। इएह बात साधु पॉल आजुक दिन अहाँके बता रहल छथि। प्रभु आगूमे बाजि रहल छथिन कि अहाँ आगाँ आगाँ चलू, हम अहाँक पाछाँ पाछाँ जायब। मुदा साधु पॉल एहिठाम हमरा सब गोटेके बता रहल छथि कि हमरा सभक अपन अपन जिनगीमे प्रभुके आगू आगू जायके अवसर दिअ पड़तैक। जँ हमरा सब प्रभुके आगू आगू जयबाक अवसर नहि देबैक तऽ हमरा लोकनि कोना सीख सकैत छी? बात स्पष्ट भऽ जाइत अछि। एहिठाम एहि बातक बुझाबल गेल अछि। आब प्रभु बाहर दऽ कऽ उचित रीतिसँ हमरा जिनगीमे काज करत। अर्थात प्रभु यीशु मसीह हमरा सभक लेल एकटा नीक बाट खोलि देत, एकटा नीक बाट खोजि देत, जाहिसँ हमरा सब ओतऽ जा सकलहुँ हेँ। जेना एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि कुरिन्थक कलीसियाक विश्वासीके पछतावाक आत्मा जहन भेट गेलनि, पछतावाक आत्मा जहन हुनका मिल गेलनि, तहन ओ सब पाप स्वीकार करनाइ आरम्भ कऽ देलखिन आ जतेक बात हुनका सभक मध्यमे खराब रहैक तकरा ओ छोड़नाइ आरम्भ सेहो कऽ देलनि। हमरो सभक हाथमे, हमरो सभक जिनगीमे बहुत बेर खराब खराब बात आबैत अछि। मुदा जँ हमरा सभक लग पछतावाक आत्मा होइत तऽ ओहि सभटा बातक हमरा सब त्याग कऽ देबिक। एहिठाम साधु पॉल अपन विद्वत शैलीमे, अपन गम्भीर विधामे एहि बातक बता रहल छथि कि जे मसीही छथि, अर्थात जे प्रभु यीशु मसीहके अपन उद्धार कर्ताक रूपमे मानैत छथि, हुनका लग पछतावाक आत्मा जरूर रहतनि। किएक तऽ जँ हुनकासँ गलती भऽ जेतनि तऽ ओ गलती स्वीकार करबाक लेल तैयार भऽ जेताह। एहि रीतिसँ हमरा लोकनि देखैत छी कि मनुख जातिसँ गलती भऽ सकैछ, ओ निर्दोख भऽ सकैत छथि अपन यीशु मसीह के शोणितसँ, अर्थात परमेश्वरक के पवित्र मेमना के शोणितसँ ओ निर्दोख साबित भऽ सकैत छथि, ओ निर्दोख बनि सकैत छथि। तेँ देखियौक, जाहि बातसँ अहाँके परमेश्वर शक्तिक शोक भेल, अहाँमे कतेक उत्तेजना ओ भरि देने छथि। प्रत्युत्तरमे कतेक नीक बात आ प्रभुक लेल कतेक नीक लालसा आ प्रभुक प्राप्तिक लेल कतेक नीक धुन अहाँक जिनगीमे आबि गेल अछि। एहिठाम उत्पन्न बात इएह थिक कि अहाँक जिनगीमे बहुत नव बात प्रभु यीशु मसीहक संगतिक कारणे उत्पन्न भऽ गेल अछि, जन्म लऽ लेने अछि। एहि तरह हमरा लोकनि देखलहुँ हेँ कि सिद्धकर्ता परमेश्वर अहाँक संगे छथि। प्रभु यीशु मसीहके प्रेम आर पवित्र आत्माक सहभागिता अहाँक संग अछि, तेँ एहि कारणे अहाँ निर्दोष साबित भऽ गेलहुँ हेँ। कुरिन्थक कलीसियाके समझाबैत कुरिन्थक कलीसियाक साधु पॉल एहि बातक बता रहल छथि कि अहाँक लगमे जतेक नीक वस्तु थिक, जतेक नीक बात अछि, ओहि सभटा बातक अहाँ सीख सकलहुँ हेँ। एहि फेरमे अहाँ नहि रहू कि अहाँ कतऽ ठाढ़ छी आ लोक अहाँके देख कऽ की बाजत। अर्थात परमेश्वरक पवित्र मेमना यीशु मसीहके शोणितक कारणे अहाँ निर्दोष साबित भऽ सकलहुँ हेँ। आब तऽ एहि बातक अहाँ आजुक दिन सीख गेलहुँ। आब एहिठाम हमरा विदा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होयबाक काल भऽ रहल अछि। पाती लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिनगीमे सैद घड़ी बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैत।